टटीबा ई लार के पुआर के ढेरी में केना के नुकायल रहै जे नहीं लेहा पड़तै आय तिला संक्रांति के दिन में के एहन छै जे नहीं लेतै एगो पक्षियो छै उहो जाके जे छै तिला हे हम संक्रांति के मरि दिन जायब लेहाइ गे अरे नहि नहि बुझै छी एतेक ठंडा छै बाप रे बाप एहिमे हम जे जीबे नहि करब तहन ई की तिला संक्रांति आ की कहै छै नहेला से नहेला से मरै छै रे टटीबा नहेला से मरै नहि छै तू हमरा खिचड़ी पापड़ सब कनि खुआ दे आ तकर बाद देखल जेतै जे हेतै से हेतै सब देबो कुर्थी आ लिहना सब आलू कोबी सब मटर दऽ के राति में खिचड़ियो बनेबे लेकिन अखन तोरा हम जे छै से नहा कऽ आ ओइ के अरे बाप रे बाप ओ हम नहि ए, ए, देखो, अरे बाप रे कथी किया ने नहीं भी नहीं, हमरा नहि नहा। बाप रे बाप एते जे गन्हाइ छै गन्हाइ छै बिछान पर जे जाइया सुतै ले हमरा कहियै ई बात। हम तऽ बकैर बकैर भरै छी सब कहै छै लालमुनिया केहन अहाँके घर वाला यऽ आइ किया एते महकैत रहैया सब हमरा जे छै से दूर कुचैत बस रहैया ने आँय? अगर नहाय के नाम पर हमर रोइयाँ खड़ा भए गेलै देखी सबटा रोइयाँ खड़ा भेल जाइए हमर बाप रे बाप हम कहि नहा देलियौ घर वाली कोई घर वाला के नहीं हाथ उठबै छै लेकिन ओकरा मजबूर हुआ पड़ै छै तब जाके मारै छै अगे हमर हमर देह गलि जायत गई हमर पूरा चमड़ा तमड़ा गलि जायत हमरा नहि नहा गई तू रे बदर खसुआ तू तऽ से छी ते हम छोड़ने छी अगर जे हमर धिया पुता बाल बच्चा रहती रे तऽ चोट लगै छै बाप रे बाप ठंडा छै ठंडा बड़ चोट लगै छै ठंडा छै आइ टटीबा तोरा भैंसी नहि तऽ नहि हम रगड़ रगड़ के लहेलियो बाप रे। आइ देखची लेला पानि ढारि के तऽ देखी ककरा कहबै हम? आइ हमरे नाम छै ललमुनिया हम छोड़े वाली नहि छो तोरा आइ। नहि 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 हमरा नहि नहा पेट में कारण पेट में कारण कछली करते खाली भर भर थरिया खैते आ एक डकिया का हगते आ बस सुतल रहते अच्छा हमरा सहिए दे हम भूखले रहो हमरा जाय दे चल बस पहिले चल चल ले देखियौ नाटक करै छै मौगी मौगी नाटक करै छै रे रे तोहर शपथ हमने नाटक करै छो रे बाजार खसुआ बाप रे बाप। पैसा लगा शपथ खाइ छै हम शपथ खा के केहन हम तोरा खातिर हम लगै छै हमही मरि जाम पहिले केहन लोग से बियाह कर लो बाप रे बाप ई ठंडी में ओकर गर्मी में ना गई जा देखियौ अरे बाप रे अरे बाप रे बाप चल टटीबा चल हाँ? बाप रे बाप सब देखै छौ घिबाई वाली खगरेठा वाली आर के घर वाला तते सुंदर रोज नहाय छै पूजा पाठ सब करै छै आ हमर बूढ़ी मछरा पानि लगै छै एकरा काटि लेतै बाघ हरी नहि तऽ गिर जैतै हमरा ठंडा लगै छै हमरा जाय दे कतऽ जेबही? कतऽ जेबही? तू की बात है आइ तोरा बाप से हम भेंट कऽ दै छौ उ बाप जे छौ शुक्रा तकरा से आइ भेंट कऽ देबौ तऽ ठीक है, भागबै हम। चल पहिले अरे बाप रे धोचिया के छोड़बै ने हमरा ई दौड़बैत रहैया दौड़बैत रहैया जाइ छियै कनी। गै मे धोचिया तोहर नाम ललियौ एकदम से तू टपक ओना के पड़ली घर पर है छै ओकरा मनुष्य नहि छियै जे ओना घर पर मनुष्य छै कथी हमरा। टाका अहाँ से ललियौ कहू तऽ पहिले। टाका टाका कहिया देबै टाका अहाँके लए कऽ हम भागल जाइ छियै अगिला महीना मे पठेतै हमर घर वाला तऽ दए देब किया अहाँके घर वाला के अथी करै छियै? टाँसी फूटि गेल यऽ जे पैसा कमबै नहि छै लै हमर घर घर वाला के गारि पढ़ि नहि सकैत कथी छियै गारि पढ़ि से हम कहि अहाँ देलहुँ बहुत यऽ। नून तेल लगा लेलहुँ जे पैसा दियौ पैसा दियौ डेली जे हमरा कुत्ता जकाँ दौड़बै छियै से कथी कुत्ता छियै जकाँ हम कहि देने रहूँ ने अगिला महीना मे देब कऽ किया एलियै अहाँ दौड़ दौड़ आबै छियै दिन मे 50 दे तऽ हम एगो की करब? बात सुनू हाँ? पिछला महीना कहलियै अगला महीना देबै अगला महीना कहलियै अगला महीना हाँ, देबै तऽ हमर घर वाला आँ? कोनो आब कोन सरकारी- अगला महीना सरकारी नौकरी नहि छै तऽ महीना महीना पैसा आबैत रहतै कनी से रुकि हम गेलै। रिक्स लेने छियै हाँ। भागी लेने छियै सरकारी ओतऽ नौकरी रहै कि फैक्ट्रीमे कथी ओतऽ रहै कहलकै 2 महीना के बाद में देबै पैसा 2 महीना से हम सैलरी नहि देबै, जानै छी ओ तऽ अहाँ पठाते। झेलू अहाँ जानू लेकिन हमरा चाही आइ पैसा चाही तऽ चाही आइ हम कतऽ से पैसा किया? देब अहाँके यार किया नहि हमरा देबै? अपने पैसा एते रौद निकलि गेलै या जेबै हम बाजार करै लए बुढ़िया हमरा कहलकै पैसा लाबू कनिया हमहूँ जेबै हम बुढ़िया बाजार से करै। चोरा के पैसा देने रहू आ सुनू कम ना। से कम एकर तऽ लाज राखू दोसर महीना में दए देब हम दोसर महीना के भी इंतजार नहि कर सकै छी तऽ और कनी व्यवस्था हमरा कए दिअ 1000 रुपया के हम बजबै कनी गाय में के में उछन्नर घुसल या धचिया ई कहि के हमरा भिखमंगी नहि छै। कहि के ए, हमरा आँय? एहन बात और नहि और कहू, दे हम देबै कहि देलहुँ। ई पैसा दे के 5000 तऽ पछताबै छी पचा लेब पचा लेब अहाँके पैसा तब की अहाँ एहन करलियै बात कहै या छियै हमरा? जे भात रोटी लोग अच्छा, पचबै जा। छै तैना हमर पैसा लए के पचा तऽ लेलियै पचा या ला तऽ देबो न करब से कहि देलहुँ हम नहि देबै? हम तहिने छियै नहि देबै तऽ इज्जत से बात करू नहि तऽ इज्जत देबै से ने देब। तऽ ढोलक लए लेब आ हाँ। पूरा गाम में ए, लगदा में हमरा डंका कोनो मचा फरक देब पड़ै वाला नहि छै अहाँ ढोलक बजाबू आ बैंड बजा बजाबू कोनो फरक नहि पड़त हाँ। सही ढंग से बजबै ई तऽ बात अगिला तऽ महीना सही मे लए लेब कते कते प्यार से कहब कते प्यार से गारि कहब के पढ़लियै हमर घर वाला के किया ने आँय? पढ़ब हमर घर वाला एते तऽ दिना कम गारि हेतै नहि ने पढ़लियै या आइये ने पढ़लियै हमर या घर वाला तऽ कम हेतै पठेतै तबे ने अहाँके तीरा अहाँके घर वाला कमबैया कि नहि कमबैया कहिया कमायत कहिया की करत तब पैसा देब कमबै छै आँय? दोसर महीना मे कहलू देबै कह के तऽ अहाँ बाप गारि रे किया बाप, पढ़लियै लोक आ सब गारि पढ़ै भीख छै लए ने लए के एकदम से फैसिलिटी हाँ, झाड़ैत रहै छै फैसिलिटी झाड़ैत खाय लए छियै। घर मे आने ने आ आ हम किछो फैसिलिटी झाड़ै झाड़बै मे हम किछो झाड़बै से अहाँके झाड़बै मतलब तऽ कम से यऽ कम औकात दिअ तऽ हमर पैसा दए दियौ पैसा आ नहि औकात- औकात दिअ तऽ आ दोसर से औकात मांगै पर लए जेबै नहि ने जाउ औकात पर जेबै तऽ ओहिना छिछिया देब हम पैसा छिछिया खातिर देब से हम तऽ पहिले आइ कहि दिन से देलहुँ यऽ। चाणको भऽ गेलै या हाँ। आब देखै छियै बुढ़िया से चोरा के देलहुँ रहे ने आब जाइ छी बुढ़िया के कहै लए तब अहाँके जे बढ़िया ए, से मसाला छै की? नीक ढंग से रहबै तऽ हमर दोसर बुढ़िया महीना के नहि देब। चिन्हलियै आ नहि अहाँ। अथी करबै ना दचिया ई खल्ला रे या कहीं के घर में खल्ला ढुकल छै एहिमे खल्ला हैं? पसरल तोरा एहिमे से सब के चीज बचल होइत खस है, जतौ रूप तू तोरा हम की देखबै सोचै छियौ। छै? कथी हैं, सोचै तऽ आगाँ पैसा पैसा- भरि डाइ पचा लेलियै, पचा लेलियै। रुक ना कनी आबै छियौ तब बतबै छियौ। बाजार खसुआ तै ने गबे, गबे। काल रहै शीतलहरी रहै ओ दिशा के लेकिन देखी तऽ भोर से रहै शीतलहरी आब तऽ एहन धूप उगलै एहिमे तऽ अपने मोने होइ छै जे कते नहाउ कते नहि अगे, अगे। आइ तिला संक्रांति के दिन में तू नहीं नहेबी रे टुनकी बा आय काल्हि तू केहन सुंदर हमरा मानैत रह गई आँय तो न जवानी रहे तऽ घर वाला रहियो आब हम भए गेलियै दूर दूर गए हम नहि हेबौ नहि बाप रे बाप ओनाही हमरा लगैए जे हम कोनो बड़ हमरा तोरा हम घर वाला नहीं मानै छौ तऽ भतार मानै छौ यार मानै छौ आँय कहि देलहुँ हन आ तिला संक्रांति के दिन में जब तक नहीं नहेबै तऽ ओहि मुँह के गबे नक्शा गबे चल ए परसू शुक्ला के नहा देलकै रातिए में ठिठुर का भोर में जे छै से जरै ले चलि गेलै ओकरा बाप रे बीमारी बाप रहै नहि कहने से नहीं मरै छै नहि नहेना से मरि सुखलाहा जाइ छै मरि गेलै अगे हम एहि ठंडी में नहि नहायब हम मरि जायब हम कनि दिन जियब गए नहायब तऽ अहाँके नाना हाँ। अहाँके सतपुरख अहाँके देखियौ खानदान केना नहि देखियौ देखियौ केना केना करै छै ई मौगी अगे अगे नहि अगला नहाइ आम हमरा खा दे गए खाय लए अगे एते गो चूड़ा गाछी मुड़ा लगेने छी लाइ खैथिन नहि अगला आम खा दे हमरा नहि नहा गए बुझली नहि ठंडी में नहि नहा बाप रे हम ठंडी मुँह मरि के जा बंद कर आ जेनाहि हम कल नहि, पर बैठाबै छी नहबै छी तेना नहा पर ना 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 एहि ठंडी में नहि नहा गए हमरा कते मह एहन एहन भभक आबै छै देह में से लगै छै चिल्लर फड़ि गेलै हन के पिलुआ फड़ि गेलै हन समाज ने हे तू नाटक करै छ चिल्लर बाबा हमरा जाय दे गई। नहीं नहीं जानवरो ने एते महकै हेतै हम मरि गोर जाइत लगै हेतै छियौ हम तोरा घर में आइ खेबो नहि करबो लेकिन तू हमरा नहा नहि तऽ गई जो ने कतऽ खेबी अरे बाप रे बाप। चुपचाप चल पहिले की कहियो गे माय ओना तो तोर बेटा हमर जे भैया छै एक दौलता से नहि नहबै छौ एना हमर ससुर जे छौ से नहि नहबै छौ गे गनाइ छौ गे बदबू मारै छै हँ दुनू टाके जोड़ी एके छौ की कहियो हमरा कुछ समझ नहि बुढ़िया एगो बेचारी कखनसँ भागल घुरै छै ओकरा पीछू बुढ़बाके पीछू से की जाने कतऽ गेलै नहि गेलै से हम भोरेसँ पता नहि छै घरमे नहि एलै अखनी तक हँ ओकरे पीछू दौड़ल छै गे नहबै खातिर बुढ़बाके बगरा जकाँ भागैत रहै छै जेना जे हमर भैया करै छै तहिना यही रुक रुक ई ठंडा में तऽ लाल लाल भऽ जाइ छै की कहूँ कनिया बकैर बकैर हम रास्ता में भरल बे छलै उ जे अथी धाम पर वाला उ चौरी वाला या नहर किनार तै रोड पे भागल जाइ की छलै कहब हमर भैया आ ई हमर ससुर दुनू के जोड़ी एक यऽ बुझलियै कहलियै यानी कि अहाँके भाइयो नहि ने यऽ बाप रे बाप जब आइये। ठंडी गिरे छै ने भरि ठंडी नहि नहबै छै तहिया एक काम ई बुढ़वा करू, भऽ गेल भरि ठंडी नहि रहल लेकिन आइ तिला संक्रांति के दिन छै आइयो नहेलक कि नहि जेना अहाँ खंगार में घुरै छियै ने तेना हमर माय ओकरा पीछू हे नहि नहि मरि जेतै मरि जेतै तहन की हेतै हमर भौजी जे मरै छै जे ने, कोनो ठेकान नहि छौ हमर भौजी ओकरा लग सुतै नहि छै बेचारी सब ओहि दलानी पर के ओकरा ठेल ठुल के भगा दै छै तब दैया के कहै छै अइया मरिया कहिया लाइए कनिया की हम बताउ केना हम जी रहल छी से तऽ जिए रहल छी देखियौ माइये देखियौ बुढ़वा के नीक ततेक नाटक करतै। नहि नहि हेबै तऽ हमहूँ भागि जेबै घरसँ थुथुन हम झाड़ि दू सकी बात है हैं? कहलहुँ की जथी डोल आर सब साबुन आर यऽ ओतऽ लऽ कऽ चलू तऽ हम जाइ छी कल पर। लेकिन एकरा ना आबू नहीं, एना नहीं, मे नहीं। बेमारी अरे बाप फैले रे छै बाप। गंदगी हमरा फैले जाय छै। दे, हम नहीं नेबो। नाली साफ सुथरा नहि रहै छै कथी है कहलिए काकी ई अहाँके पुतोह जे हमरा साथे लड़ाई केलो ये रास्ता में मार, लड़ाई कथी लए? पैसा खातिर ना हम अहाँके पैसा पचा लेब पैसा है हाँ, हम कहाँ अहाँके कहियो पैसा लेलहुँ हन ये अहाँके पुतोह से हमरा ना रहो पैसा कनी बुझलियै बचिया ई मौगी लगानी भिरानी करऽ लगलै हाय एने सुनू तऽ एलिया एने सुनू तऽ एगो एगो बात बाप रे बाप अरे वाह कथी कने ले एगो गन्हैबे करत गन्हैबे करत ई टुनकी बाजी छै से चैन नहि रहत अरे अरे पाइ के गप कर छी तऽ पाइ गप कर हम की बिगाड़ लियौ तऽ घर में छै गन्हा या कथी ये की करब चूहार मरि गेल हेतै ऐ, कथी लए सच्चाई छुपबै छियै ऐ बुढ़वा ये ने हमर ससुर नहि नहेलकै भरि चुप नहि ये चुप नहि बाबू ससुर नहाय नहि छै आ पुतोह झगड़ा करे छै एकर घर में तऽ ऐ, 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 भला के बच्चा जमाना बड़का नहि बड़का छै। संस्कार छै हमरा ऐ, भला- बेसी संस्कार कनिया छी ई सब नहि कहलहुँ की की कहलियै पैसा के बारे में के खोलि कऽ बताउ पैसा लेना चलू आब तब नहि कहब कोनो बात पैसा लेना रहू झगड़ा केला हमरा से हम कहले कि अरे जाइ छियै, भला ओकरा लेने रहियै पैसा एकरा से। घर में उजाड़ै ल अगे एने सुन तऽ बाप कर हागनी के बेटी घर में कहै छै भांग बथुआ ने बाहर में फुटहा तू उड़ा रहल छै माये। आँय तू जे छै से तेल साबुन नहि रहल तऽ सठि गेल हर चीज तो पैसा कते लगेलियै ने मौके माये भीख जकाँ मांगे ले ले दए दियौ दए दियौ हमर बाल बच्चा भूखल यऽ ना तें से हम दऽ देलियै। चुप भैबा कटनी, एक तऽ मनसा से हम घर वाला से तंग तबा छी आ एक हमर पुतहुओ कुलक्षणी भऽ गेलै जे हम गार्जियन, ए, तू हमरा से पुछली? फोरन में तू बाप तेल रे ठीक से नहीं बाप, दै छह अरे आ काकी। तोरे तोरे पैसा लगेने फिरै छह। पहिले जा के नहा तोरे टा पैसा छै, घर के दोसरो सब बात पैसा छोड़ू। छै। ई पैसा आर तऽ बाद में हेतै, तिला संक्रांति के परात भने काल्हि एहि बात के भरिएबै। अहाँ देखची लऽ कऽ चलू। कते आ ई मशीन नहि ने या कनिया बाद में किया कतनो दिन से अखन नहि अहाँ ई बात अहाँके नहि घर में जाइए रहै लए। कहलहुँ कि संस्कार करै छी हम, पैसा वाली ई छी। देखची लगा हमर ई छै, ई देखची ससुर लगा के चलू। के छी। आ आ हे सुनो। बाप रे बाप, थूक देखियै, दऽ कऽ एक चलि लोहिया गेलै, थूक चलि दऽ कऽ गेलै ने। ए, टट्टी बात है ने। पकड़ के लाबू, भागि जा। तू कतऽ भगबी, तू कतऽ भगबी? आ बापक बियाह में एक सगाई कऽ देबू। एना सुनू तऽ बाबूजी। कनिया, ई लऽ कऽ अहाँ चलू एक आ लोहिया- बुढ़वा के पकड़ के जाइ छै भैंसी, नहीं तऽ बढ़िया से एकरा एक कपड़ा लोहिया हटा के थूक रगड़ दऽ के कऽ लऽ हाँ, तो मर जेबो तऽ लए जइहे सारा पर उठा के ओतै से, बुझली? मरि जेबही, देखी केना मरे सराप केना? कऽ देबू। तो तोहर कनिया, आइ चलू, घर कर पर चलू। खूब धधरा कर, बुझली ने? आइ तोरा हम- तुरते अइता पर चलवा बार छोड़। नहीं तो कॉले लग तू धधरा कर। पहिले ई खोल। तहन हम एते खोल। तहन हम नेहेबो। खोल जल्दी। ए, फेर देखियौ। एते जल्दी देखो खोल। केना केना करै छै, नाटक करै छै खाली। ओ बाप रे बाप। जल्दी खोल, जल्दी खोल। बाप रे बाप, हो दैबा, हो दैबा, सबके घर वाला दिहो, लेकिन एहन घर वाला ऐसे हम जान तो कुमारे रे तोरा बियाह नहीं कर तोरा। ई खोलै छै देते हमरा थरथरी खोल ढुकैया। रे, नहि हेतै तऽ की हेतै? चल। चल माटि पर के फेंकने जाइए। क्या गो पहने छै, क्या गो? हां, आबि रहल छी, चल चल। हे देखे ओइ। बेटा, की बा, चल ओतऽ यही पर ढारबो, ई कपड़ो महकै छै।